नमस्कार, प्रणाम, स्वागत है अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा अपने सबक समक्ष क्षेत्र भर के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भर के किछु नव खबर के संग उपस्थित छी। और यह क्रम में अपने सबके बतबैत चली तो दू पक्ष के बीच भेल हिंसक संघर्ष में 4 गोटे जख्मी भऽ गेलनि, एहन तरह के खबर सामने आयल अछि। 2 गोटे रेफर प्रखंड के भेजा थाना के भेजा गामक ई घटना बतायल जा रहल अछि। आपसी विवाद कऽ लऽ के संघर्ष भेल छल, जाहिमे जमि कऽ लाठी चलल छल। भेजा थाना के पुलिस मामला के तहकीकात में जुटि गेल छथि। प्रखंड के भेजा थाना के भेजा गाम में सोम दिन साँझ में दू पक्ष के बीच भेल संघर्ष में 4 गोटे जख्मी हो गेला। सब जख्मी के परिजन सब इलाज के लेल मधेपुर पीएससी रेफरल अस्पताल पर भर्ती करौलनि। संघर्ष के कारण आपसी विवाद बतायल गेल अछि। एक पक्ष सँ 2टा सगा भाई गोपाल महतो तथा घनानंद महतो जख्मी छथि, जखन कि दोसर पक्ष सँ पिता पुत्र वासुदेव महतो तथा श्याम सुंदर महतो जख्मी भेल छथि। मधेपुर अस्पताल के चिकित्सक सब गोपाल महतो एवं घनानंद महतो के प्राथमिक उपचार कऽ के बेहतर इलाज के लेल डीएमसीएच रेफर कऽ देलनि। जानकारी के अनुसार दुनू पक्ष चाचा भतीजा बतायल गेल हन। बतायल जाइत अछि जे दुनू पक्ष में भूमि संबंधी पुरान विवाद जारी छल। सोमदिन साँझ में कोनो मुद्दा के लऽ कऽ दुनू पक्ष में पहिले बाताबाती भेल, फेर ई बाताबाती हिंसक संघर्ष में तब्दील भऽ गेल, जाहिमे जमि कऽ लाठी डंडा चलल। भेजा थानाध्यक्ष मनोज कुमार घटना के पुष्टि कयलनि हैं। ओ कहलनि जे आवेदन भेटला पर या फर्द बयान दर्ज भेला पर एफआईआर दर्ज कऽ के कार्रवाई शुरू कयल जायत। ओतहि बाइकक ठोकर सँ वृद्ध महिला एवं बाइक सवार जख्मी महिला रेफर। मधेपुर थाना के मधेपुर आ पुरानी बस स्टैंड के निकट ई घटना घटल बतायल जा रहल अछि। जख्मी वृद्धा मधेपुर गाम के तथा बाइक सवार नवादा गाम के निवासी बतायल गेल हँ। स्थानीय थाना के मधेपुर पुरानी बस स्टैंड के निकट बाइकक ठोकर सँ एकटा राहगीर वृद्ध महिला एवं बाइक सवार जख्मी भऽ गेला। घटना सोमदिन राति करीब 8:30 बजे के बतायल जा रहल अछि। जख्मी वृद्ध महिला स्वर्गीय राम प्रसाद चौपाल के पत्नी दुर्गा देवी 68 वर्षीय मधेपुर गाम के निवासी बतायल गेली हैं, जखन कि बाइक चालक ललन कुमार सदाय 22 वर्षीय नवादा गाम के छथि। जानकारी के अनुसार नवादा गाम के ललन सदाय पिपरा गाम सँ बाइक सँ अपन गाम नवादा जा रहल छलाह। मधेपुर पुरानी बस स्टैंड के निकट वृद्धा दुर्गी देवी सड़क के किनारे ठाढ़ छलथि हैं। एहि दौरान उक्त बाइक चालक के द्वारा लापरवाही सँ बाइक चलबै के क्रम में महिला के ठोकर मारि देल गेल। फेर बाइक चालक सेहो बाइक सँ खसि कऽ चोटिल भऽ गेल। एखुनका लेल बस एतबे। एक बेर पुनः उपस्थित हम अपने सबक समक्ष क्षेत्र भर के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भर के किछु नव खबर के संग। देखैत रही मिथिला 24/7। जो एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत हो तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो तरहक सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।